नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी धूमधाम के साथ। आई मुस्लिम धर्मावलंबी सब बकर ईद मनाबि रहल मुख्य प्रशंसा। मुस्लिम धर्मावलंबी सबके दोसर महान पाबनि बकर ईद ईद उल जोहा आई देश भरि धूमधाम के साथ मनाबि रहल अछि। ईद उल फित्र अर्थात रमजान पाबनि के 17 दिनम बकर ईद मनाब धार्मिक विधि रहल अछि। मुस्लिम धर्मावलंबी आई भिनसरे स्नान कऽ कऽ नजीके रहल मस्जिद वा ईदगाह में जाकऽ सामूहिक नमाज पढ़ै छनि। नमाज पढ़लाक बाद एक दोसर में शुभकामना आदान प्रदान समेत कयल जाइत अछि। एहि अवसर में देश भरि के मस्जिद आ ईदगाह में मुस्लिम धर्मावलंबी के भीड़ सेहो अधिक देखल गेल अछि। एहि पाबनि के अवसर में मक्का मदीना जाय शुभ मानल जाइत अछि। मक्का मदीना जाय लेल गृह मंत्रालय आब जाय विमान टिकट के व्यवस्था करैत हज यात्रा करबैत आयल अछि। मक्का मदीना जाय नहि सकल सब गोटे घर घर में बकर ईद मनाबि रहल छनि। ई पाबनि के मुख्य उद्देश्य हज यात्रा रहल अछि। बकर ईद के अवसर में आई सरकार सार्वजनिक विदा समेत देने छनि। एहि बीच राष्ट्रपति विद्या देवी भण्डारी बकर ईद के अवसर में स्वदेश तथा विदेश में रहल नेपाली मुस्लिम में सुख शांति तथा समृद्धि के लेल शुभकामना व्यक्त केने छथि। ओ ईद संयमता, धैर्यता, विश्व शांति आ भाईचारा के संदेश देने पाबनि रहला सँ एहि पाबनि में एक दोसर में खुशी, सद्भाव तथा शुभकामना आदान प्रदान करऽ लेल मनाबऽ आग्रह केने छथि। नेपाल में थप 121 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 1700 पीसीआर परीक्षण के क्रम में 104 आ 1345 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 17 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। कोरोना के कारण रवि दिन किनको मृत्यु नहि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। संगे बीतल 24 घंटा में थप 31 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,67,686 गोटे संक्रमित नीक रहल छनि। संगे अखन नेपाल में 678 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मध्य प्रदेश के आर्थिक वर्ष 2079-80 के बजट सर्वसम्मत सँ पारित भेल अछि। रवि दिन बैसल प्रदेश सभा बैसार सँ आगामी आर्थिक वर्ष के बजट सर्वसम्मत सँ पारित कयल गेल अछि। प्रदेश सभा के बैसार में अर्थमंत्री शैलेंद्र प्रसाद शाह पेश केने आर्थिक विधेयक 2079 तथा कर तथा गैर कर राजस्व लगाव तथा उठाव संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक सर्वसम्मत सँ पारित भेलाक बाद बजट पारित भेल जानकारी देने छलनि। एहिसँ पहिने शनिदिन प्रदेश सभा सँ विनियोजन विधेयक पारित समेत कयल गेल छल। अषाढ़ 1 में मध्य प्रदेश के अर्थमंत्री शाह आर्थिक वर्ष 2079-80 के लेल 46 अरब 88 करोड़ 9,46,000 के बजट प्रस्तुत केने छलथि। बजट पारित भेलाक बाद प्रदेश के प्रदेश सभा बैसार अनिश्चित काल के लेल स्थगित सेहो कयल गेल अछि। मध्य प्रदेश सभा में शनि दिन विपक्षी दल लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा आ नेकपा एमाले बहिष्कार के बीच बैसल बैसार से दूटा विधेयक पारित कयल गेल अछि। जापानी प्रधानमंत्री शिंजो आबे के निधन में नेपाल में राष्ट्रीय शोक घोषणा कयल गेल दिन शनि के बैठक बसैने कहैत लोसपा आ एमाले सांसद बैठक बहिष्कार केने छलथि। विपक्षी सांसद बैठक बहिष्कार कऽ कऽ बाहर निकललो पर बैसार के निरंतरता देल गेल छल। बैसार सँ आर्थिक विनियोजन विधेयक आ प्रदेश सभा सचिवालय कार्य संचालन संबंधी विधेयक पारित कयल गेल अछि। बैसार में विपक्षी दल के सांसद अनुपस्थिति भेलो पर सभामुख सरोज कुमार यादव ई दुनू विधेयक सर्वसम्मत सँ पारित भेल घोषणा केने छलथि। प्रदेश में जनता समाजवादी पार्टी जसपा के नेतृत्व नेपाली कांग्रेस, नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी आ नेकपा माओवादी केंद्र सहभागी सरकार रहल अछि। प्रदेश सभा में ई दल सबके बहुमत अछि। प्रतिपक्षी के अनुपस्थिति में बैठक बैसनाइ लोकतंत्र के चीरहरण रहल विपक्षी दल लोसपा के सांसद उपेंद्र महतो कहने छथि। एहन परंपरा एकटा नजीर रहल अछि। रवि दिन शुरू भेल 16म बैसार के शुरुए में जिक्र करैत महतो विपक्षी बिना बैठक बैसायल गेल कहैत एहि प्रति खेद व्यक्त केने छथि। मध्य प्रदेश में आर्थिक वर्ष के अंतिम में हतार हतार बजट खर्च कर असारी विकास के परंपरा अहू बेर निरंतरता लेलक अछि। अपने नाता गोता तथा कार्यकर्ता समेट क उपभोक्ता समिति बनबैत ठेक्का पट्टा मार्फत आयोजना के जिम्मा द क बजेट दुरुपयोग करैत क्रमश अहू बेर देखल गेल अछि। मध्य प्रदेश सरकार अंतर्गत जिला प्राविधिक कार्यालय धनुषा में अखन भुगतानी लेब आबऽ वला सबके भीड़ सेहो बेसी देखल गेल अछि। सबसे बेसी तनाव निर्वाचन क्षेत्र विकास कार्यक्रम आ मुख्यमंत्री स्वच्छता अभियान कार्यक्रम अंतर्गत के योजना संपन्न कराबऽ लेल बिल भरपाई पेश करब भऽ रहल अधिकृत दीपक ठाकुर जानकारी देने छथि। धनुषा के नगराइन नगरपालिका के नगराइन गांव स्थित 6 लेन सड़क कात के पोखरि में पक्की घाट निर्माण भऽ रहल अछि। चालू आर्थिक वर्ष के 11 महीना धरि घाट निर्माण में कोनो चाँखि नहि देने मध्य प्रदेश सरकार असार में 60 लाख रुपया के लागत में पोखरि सौंदर्यीकरण के नाम पर घाट बनाबऽ शुरू केलक अछि। वर्षायाम में जेन तेन भऽ रहल काज गुणस्तरीय नहि हैत संभावना रहल नगरपालिका वार्ड नंबर 2 वार्ड सदस्य प्रदीप चौधरी जानकारी देने छथि। असारी विकास के माध्यम से बजट खत्म कर चटारो काज के रकम के दुरुपयोग बढ़ाबऽ के साथे गुणस्तर में सेहो प्रश्न उठल हिनकर कहब छल। प्रदेश सरकार से भेल विभिन्न विकास निर्माण गुणस्तरीय रहल वा नहि रहल बहस कर मुख्य जगह प्रदेश सभा रहल अछि। मुदा प्रदेश सभा के अगाडि रहल एकटा पोखरि में 44 लाख रुपया के लागत में मुख्यमंत्री स्वच्छता अभियान अंतर्गत उपभोक्ता समिति घाट निर्माण कर शुरू केलक अछि। हतार में भऽ रहल घाट निर्माण गुणस्तरीय नहि हैत स्थानीयवासी सबके उपराग सेहो रहल अछि। निवर्तमान मंत्री सब सरकारी आवास गृह छोड़त समय आवास के सामान घर दिस ल क गेल काज अहू बेर देखल गेल अछि। मंत्री के प्रयोग के लेल सरकारी सुविधा में आवास में राखल गेल भाड़ा बर्तन, पर्दा, पंखा, telephone set, printer, washing machine लगायत के सामग्री बहिर्गमन होइत समय ओ सब ल क जेनाइ प्रवृत्ति अहू बेर देखल गेल अछि। ताकेता केला पर कतेको मंत्री ल क गेल सामान तत्काल फिर्ता करे छनि त कतेको आलटार करे छनि। पछिला बेर कृषि तथा पशु पंक्षी मंत्री पद सँ विदा भेलाक बाद मंत्री महेंद्र राय यादव पुल चौक स्थित मंत्री निवास छोड़ने समय वॉशिंग मशीन सँ ल क अन्य किछु सामान अपना संगे ल क गेल संघीय सचिवालय निर्माण तथा व्यवस्थापन कार्यालय के कर्मचारी जानकारी देलक अछि। आवास ल जाय नहि मिलल सामान ल क गेल थाहा पेलाक बाद सचिवालय हिनका ई सामान फिर्ता कर पत्रचार केलक अछि। मंत्री यादव सरकारी आवास छोड़ने एक हप्ता बितलाको बादो अखन धरि ई सामान ओ फिर्ता नहि केने छथि। प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा मुलुक के समृद्ध भाषा, संस्कृत आ सभ्यता के माध्यम से देश तथा विदेश में राष्ट्र के पहिचान कराबऽ सफल भेल आ संगे सफल हायब आगामी दिन में विश्वास व्यक्त केने छथि। संस्कृत पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्रालय रविदिन काठमांडू में आयोजना केने पुरस्कार वितरण समारोह के संबोधन करैत ओ भाषा संस्कृत के सृजनात्मक अभ्यास में योगदान केने सर्जक आ स्रष्टा के योगदान के कदर कर राज्य के दायित्व रहल जानकारी देने छलनि। प्रधानमंत्री देउवा स्रष्टा आ साधना के सम्मान सँ काम के योगदान हैत साथे नया पुस्तक के सृजनात्मक कार्य में प्रोत्साहित होबऽ में मदद पहुँचत धारणा समेत रखने छलथि। ओ पुरस्कृत प्रतिभा के माध्यम सँ आगामी दिन में राष्ट्र के भाषा, साहित्य आ संस्कृत के विकास में महत्वपूर्ण योगदान पहुँच अपेक्षा करैत एहि क्षेत्र के विकास के लेल सरकार सदैव सहयोग करत तत्पर रहल जिक्र केने छथि। विकास गर्न विश्वस्त छु। पुरस्कृत स्रष्टा एवं साधकहरू आफ्नो स्वयं विचारधारा तथा चिन्तना लागेका आशयका लागि प्रेरणाको स्रोत बन्ने मंत्रालय विभिन्न 9 विधा के पुरस्कार 43 स्रष्टा के प्रदान केलक अछि। राष्ट्रीय तथा प्रादेशिक प्रतिभा पुरस्कार, महाकवि लक्ष्मी प्रसाद देवकोटा पुरस्कार, भगत सर्वजीत मानव मर्यादा राष्ट्रीय पुरस्कार, गोपाल प्रसाद रिमाल राष्ट्रीय पुरस्कार तथा इतिहास किशोरमणि बाबूराम आचार्य पुरस्कार प्रदान केलक अछि। आइ सँ बजेट भुगतानी वा निकास बंद भेल अछि। महालेखा नियंत्रक कार्यालय बीतल राति 12 बजे से चालू आर्थिक वर्ष के भुगतानी निकास रोक एहिसँ पहिने ही सब कोष तथा लेखा नियंत्रक कार्यालय, प्रदेश लेखा नियंत्रक कार्यालय आ प्रदेश लेखा इकाई सबके निर्देशन दऽ चुकल अछि। प्रदेश, जिला आ पालिका सब प्रयोग कऽ रहल लेखा भुगतानी प्रणाली बंद कर आर्थिक कार्यविधि तथा वित्तीय उत्तरदायित्व नियमावली के व्यवस्थापन अनुसार निर्देशन देल गेल महालेखा कार्यालय जानकारी देलक अछि। महालेखा नियंत्रक कार्यालय के निर्देशक अनुसार शुक्रदिन लेखा नियंत्रक कार्यालय आ इकाई सब अपन प्रणाली बंद कऽ चुकल अछि। किछु निश्चित परियोजन के बिल भुगतानी होबो व्यवस्था नियमावली में समेत रहल अछि। चालू आर्थिक वर्ष खत्म होबो आब किछु दिन मात्र बाकी रहल अछि। सरकार के दैनिक हिसाब किताब राखब महालेखा नियंत्रक कार्यालय के अनुसार अखन धरि कुल 10 खरब 70 करोड़ 41 लाख रुपया बराबर के राजस्व संकलन भेल अछि। सरकार चालू आर्थिक वर्ष में कुल 11 खरब 80 अरब 60 करोड़ 4 लाख रुपया बराबर राजस्व संकलन कर लक्ष्य समेत रखने छल। कार्यालय के अनुसार कुल लक्ष्य के 84.76% बराबर राजस्व संकलन कयल गेल अछि। एहिमे कर राजस्व कुल 9 खरब 26 अरब 50 करोड़ 70 लाख रुपया बराबर संकलन भेल अछि। ई कुल लक्ष्य के 86.75% बराबर रहल अछि। चालू आर्थिक वर्ष में 10 खरब 67 अरब 96 करोड़ 25 लाख रुपया बराबर कर राजस्व संकलन कर लक्ष्य राखल गेल छल। बाकी रहल अवधि भीतर कर राजस्व तोड़ि कऽ बराबरे संकलन हैत सरकार के विश्वास रहल अछि। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। रवि दिन सोन आ चांदी दुनू के दाम में सामान्य वृद्धि भेल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार सोन के दाम तोला में 200 रुपया साथ चांदी के दाम 10 रुपया बढ़ल अछि। रवि दिन छापावाल सोन प्रति तोला 94,800 रुपया तहिना तेजाबी सोन के दाम 94,300 रुपया निर्धारण कयल गेल अछि। शुक्र दिन छापावाल सोन प्रति तोला 94,600 रुपया में कारोबार भेल छल तऽ रवि दिन चांदी प्रति तोला 1,185 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। संगे शुक्र दिन चांदी प्रति तोला 1,175 रुपया में कारोबार भेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। श्रीलंका के राष्ट्रपति गोटाबाया राजपक्षे राजीनामा देने घोषणा केने बाद प्रदर्शनकारी खुशहाली मनौलक अछि। राजीनामा देबऽ राष्ट्रपति के घोषणा बाद शहर में खुशहाली सहित आतशबाजी कयल गेल अछि। ओ सब गोटे बुध दिन राष्ट्रपति बुध दिन राजीनामा देबऽ जानकारी देने छथि। प्रधानमंत्री रनिल विक्रमासिंघे एहिसँ पहिने ही राजीनामा देबऽ सहमत भेल छलनि। काल्हि के घटना लगिते अमेरिका श्रीलंका नेतृत्व के देश के आर्थिक संकट समाधान के लेल तत्काल कदम चाल आह्वान केने बीबीसी जानकारी देलक अछि। प्रदर्शन आगामी राष्ट्रपति राजपक्षे निवास छोड़ि कऽ ओतऽसँ सुरक्षित स्थान में सरल छनि। अमेरिका प्रदर्शनकारी ऊपर कोनो आक्रमण नहि करऽ समेत अनुरोध केलक अछि। श्रीलंका खाद्यान्न, ईंधन आ दवाई के चरम अभाव अखन झेल रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबे करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगे छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।